अहाँके नाम की भेल? रेखा देवी। रेखा जोर देवी। से कहू। रेखा देवी। रेखा देवी। तऽ अहाँ मतलब कि ई कोन देवरा पंचायत छै ने? हाँ। अहाँ कोन कोन वार्ड नंबर वार्ड में छियै अभी? एक नंबर। एक नंबर में। हाँ। तऽ मतलब कि अहाँ सबके एरिया में मतलब कि नल नल जल सब सुचारू ढंग से छै, मतलब कि काज कए रहल छै, चलि रहल छै? हाँ, सब चीज चलै छै। पानि आबै छै? पानि आबै हाँ, छै? पानि आबै छै। ओ, पानि आबैया? हाँ, पानि आबै छै। मतलब कि इंदिरा आवास सब अहाँ सबके भेटल कि नहि? हाँ, मिललै। मिललै? हाँ। कते? कते कते भेटल? 40,000। 40,000। हाँ। मतलब कि अहाँ सबके अभी ई जे मतलब देवरा पंचायत या ई वार्ड नंबर 1 जे छै, एकर मतलब कि सचिव सचिव के छथिन? मंडल। मंडल। Ward commissioner? Buchi Thakur. Buchi Thakur छै। बुच्ची ठाकुर के पुतोह। बुच्ची ठाकुर के पुतोह। आब पुतोह छियै कि बुच्चिए ठाकुर? नहि, पुतोह। तऽ हमरा भी आबै छै इएह। मतलब कि अहाँके की दिक्कत यऽ? हमरा दिक्कत इएह छै कि जे पैसा 40,000 मिललै, 15,000 रुपा लेलकै, 7,000 रुपा आर मांगै छै। मतलब कि के मांगैया पैसा अहाँसँ? ओ, ई अथी वाला जे छै, घर दिबै छथिन से। अच्छा, सचिव? हँ, देने छियै से। हसनपुर आवास सहायक। अभी हसनपुर के जे आवास सहायक छथिन से? हम अहाँ नहि चिन्है छियै, हमरा हिये आयल छियै। एहि गाँवसँ। आवासीय। मतलब कि अहाँके 40,000 भेटल और जे भी छै, मतलब कि सरकार के योजना तऽ इंदिरा आवास के लिए अहाँसँ पैसा मांगल जा रहल छै ने? हँ, पैसा मांगै छै। 5,000? हँ, 5। 15,000 लेल, 15,000 लेलकै। तू पाँच अपने हजार से रुपा आर मांगै छै। तू देलहो अपने से? नहि, मांगलकै। की की कहल? कहलकै या तऽ 15,000 रुपा दै। नहि देबै तऽ? आ नहि देबै तब नहि मिलतै। आ 5,000 रुपा परसू फोटो घीच कऽ लए गेलै ने, 5,000 आर कहलकै तै। अच्छा अच्छा, मतलब कि अहाँ से कुल मिला 40,000, 15,000 रुपया लेलकै? हँ। आ तकर बाद फेरो जे छै इंदिरा आवास मे हिनका से 5,000 रुपया फेर आर मांगै छै। और मांगि रहल आर छै। मांगै छै। तऽ जेनाकि देख रहल छियै कि एहि तरहके समस्या छै कि हिनका इंदिरा आवास मतलब कि लाभ भेटलै, लेकिन ओहोमे 15,000 रुपैआ हिनकासँ मतलब कि ई ई जे देवरा पंचायत छै, आवास सहायक, आवास सहायक वार्ड नंबर 1, मतलब कि हिनकासँ लेल गेलै और 5,000 रुपैआके यहाँ फेर मतलब हिनकासँ फेर डिमांड कयल जाइ छै। तऽ जेनाकि हिनकर घर अहाँ देख सकै छियै, कनि घरो बौआ देखा दो तऽ। जेनाकि हिनकर घर देख सकै छियै तऽ बड़ा मतलब कि हिनका दिक्कत छै और मतलब कि हिनकासँ मतलब कि पैसा वैसाके डिमांड कयल गेलै और अभी तक हिनका जे छै इंदिरा आवासके मतलब कि पूर्णतः घर मतलब कि तैयार नहि भेलै, जेनाकि अहाँ सब देख सकै छियै। तऽ फिलहाल 8 दिन, 7 दिन, 8 दिन। जेनाकि हम वार्ड नंबर 1 मे अभी मतलब कि मौजूद छी देवरा पंचायत मे, तऽ मतलब कि हिनका से हम बात कर रहल छी। भए गेल अथी वला। तऽ अहाँके मतलब कि की की परेशानी, मतलब कि जे अहाँके इंदिरा आवास भेटलै तऽ ओहिमे की की परेशानी अहाँके भए रहल यऽ, एकरा बारेमे बताबू। परेशानी इएह भेलै जे कहलियै जे पैसा कौड़ी देथिन रहए तऽ घर दुआरके शुरू करतियै रहए, तऽ नहि मिललै रुपा। एखन कहलखिन 500 रुपा, तऽ ओहो फोटो घिचाइ तऽ रुपा भेजबऽ, नहि देबो तऽ नहि हेतै। मतलब कि जेनाकि हिनका से 500 500 रुपया भी मतलब कि मांगल जा रहल छै, डिमांड कॉन्टैक्ट कयल होइत गेलै। हेतै। लेकिन हाँ, औजका फोटो घिंचाई, लेकिन हिनका मतलब कि अभी तक इंदिरा आवास मतलब कि लाभ हिनका द्वितीय किस्त। द्वितीय किस्त मतलब कि अभी लाभ नहि भेटलै हन हिनका। तऽ इएह सब हिनका परेशानी छै। हँ, तऽ 500 रुपा मांगलखिन, कहलखिन कि 500 रुपा देबै तऽ घर मिलत आ नहि रुपा देबै ने, 500 फोटो गड़ाय तऽ नहि रुपा देब। मतलब कि के कहलक अहाँके? वएह सचिव। अच्छा, सचिव। आवास सहायक। के कथी आवास कहलखिन? सहायक। हँ, आवास सहायक। आवास सहायक। अच्छा, जेनाकि आवास सहायक आइके डेटमे हिनकासँ 500 रुपैआके डिमांड केलकै, जाहिसँ जे ई दैमे असक्षम छथिन। फोटो कराय 500 रुपा मे दियौ अखनी आ मिल जायत ने रुपा तऽ फेर 5,000 रुपा देबै। आ नीमक हमरा घरमे पैसा मिल गेल। हमरा तऽ एक सालके निमक नहि छै, बुझलियै? बहुत गरीब छियै, कोइ कमाए कऽ देनहार हमरा नहि छै। मतलब कि हिनका से आवास सहायक जे छै, मतलब कि 500 रुपैआ, मतलब कि द्वितीय किस्त जे कि हिनका इंदिरा आवास के लिए भेटतै, ओहिके लिए डिमांड केलकै। लेकिन इस ई बिल्कुल ही गरीब आदमी छथिन, मध्यम वर्ग और ही निम्न वर्ग से, जे कि ई सब ई दैमे सक्षम नहि छथिन। लेकिन हिनका से डिमांड मतलब आवास सहायक के द्वारा कयल जा रहल छै। तऽ फिलहाल देश दुनिया तमाम खबर के लिए हमरा साथ बनल रहू। जय भारत।